नमस्कार, गुड आफ्टरनून। नयका रोस्ट वीडियो के फिर आबि रहल छै अहाँ सबके गाड़ी में। जी नमस्ते। और ई वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट के लागी छै, ई रोस्ट वीडियो। और एहिसँ कोनो सिंगर के दिल दुखाबऽ नहि चाहै छी, कोनो सिंगर सबके बेइज्जती करऽ नहि चाहै छी। ई सिर्फ एगो इंटरटेनमेंट के लागी छै। और चलू, आब रोस्ट वीडियो स्टार्ट करऽ जा रहल छी। और चलू। गाना जब देश प्रेमी गए जो एक बेटा वाला जब कौन गाना गए वो सुना दे गाना। बढ़त साइज बात बजाइज होत नइखे अब कॉम्प्रोमाइज, कामो न करे। बढ़त साइज बात बजाइज होत नइखे अब कॉम्प्रोमाइज, कामो न करे पपीता। एक बीता, दू बीता, तीन बीता रे नाको में। एक बीता, दू बीता, तीन बीता। है एक बेटा वाला गाना, मतलब तू गटू बुझ लिया? हम नहि बुझलियै, ओ बुझाय कोई अथी कहै है। है कहे एक बीता, दू बीता, तीन बीता। तोरा मन कथी गोली खेल दिया गई? हमरा ओहे बुझ सोचायल छल अभी तक। है बगले जा, एक बेटा से लगा तीन बेटा तक गाना जे गलकै तो मतलब बुझी केकर बाप अमीन छलै। अमीन? अमीन मतलब ने बुझी खेत जे नपत रही है। हमरा बुझाइ एकर बाप पहिने ये धंधा करू। होइ सकै है ना। कैला कह दियो तो एक बेटा, दू बेटा, तीन बेटा कह दियो। हमरा बुझाइ एकर बाप अमीन वाला गाना करू बोलो, हमर बाप के बल पर चार चली तब ने लोग खेत न पाबो। खेत न पाबो ना। बात सही कि नहीं सही कह दे तू। तो- एकदम एक बेटा, दू बेटा, तीन बेटा बोलू, बढ़ल बा साइज ना कोंकर माइज, कामो न कर कर बेटा। बोलू खेत के साइज बहुते न भराओ, काम ने बोलू फिटा करियो। तऽ आ एगो गाना आरो आयल, तोरा था चलल छ बाबा? कोन गाना गई छी बुआ? आ सुना दै छियौ हम, ओ धर्मेंद्र निर्मलिया के छौ। ओ जे बीच में डांट टूट गेल हो। हाँ, उहे उहे। टोपी पहन के जे गड़ी चला। हाँ। तो उ झोरा कनि सुना दे ओकर गाना। कहीं कह छियै चूल्ही में माछ फ्राई करब, घर आय। चूल्ही नहीं सार के। आ रो बड़ चूल्ही में माछ फ्राई कर। सुना दै छियौ, पहिले सुन ना। मारने एना मटकी, आई उंगरी घुसा कटराई करबो, आई उंगरी घुसा कटराई करबो तोरा चुलही में। आई उंगरी घुसा कटराई करबो, आई उंगरी घुसा कटराई करबो तोरा चुलही में माछ फ्राई करबो, तोरा चुलही में माछ फ्राई करबो। सुन सुन गई छौड़ी लटकी, तोय मारने एना मटकी। सुन सुन गई छौड़ी लटकी, तोय मारने एना मटकी। आई उंगरी घुसा कटराई करबो, आई उंगरी घुसा कटराई करबो तोरा चुलही में माछ फ्राई करबो, तोरा चुलही में माछ फ्राई करबो। आइ रे बाप रे बाप, अब गई पेन गाना निकाली झोरा दे कनि बड कर हाय। पहिने ई बात कह, झोरा दे कहै जे सुन सुन के झौरी लटके ने मारिए ना मटकी। तोरा वो चूल्हे में माछ फ्राई करबो, ये गाना कह कि ने? हाँ, उहे। बकले नहीं भगले ऊपर चूल्ही कटी पैसा लगा दे, नहीं कि बुझाए घर नहीं छोड़ा गया। घर तो है बुझा, चूल्ही में जरने नहीं होती ना, ताहि दुआरे कहि के छौड़ी कनिका पैसा दे दे, जाइ छी माछ फ्राई करऽ बोलू। हमरा बुझाए कर बाप मतार माछ नहीं तोरा दे बुझाए। नहि तर वैष्णव होती ने। ओ तो वैष्णव बेटे कर बेटा काट काट टोटल बेटी पुटो के कटी के जड़ी तोरा चूल्ही में माछ फ्राई करब। ए बाजार पर जाकर चाकू दुकान में जाकर फ्राई करके खाई सके। धवा नहि छलै ने। बात लेकिन टूटा तो सही कह देले रो। तऽ बाते तऽ तू बुझी छह। धौआ रहते तो चूल्ही में माछ फ्राई नहीं कर मांग कर आई में कह के छोरा चूल्ही में माछ फ्राई कर। आ केनका दिन में तऽ कथी के तेल कनि दऽ दे पैसा बोलो, ओहो माछ फ्राई करबो। बात सही कर लगा चूल्ही मंगला के काल बर्तनो मांग सके। तो? आ काल्हि परसू भने तेलो मांग सके। तेलो मांगि सके। बंशीधर के गाना कनि सुना त। बंशीधर के? हाँ, बंशीधर के गाना। आ ओकर बहुते गाना है, तऽ कोन गाना सुनबा तू? आ कहै छलै तोरा याद में हम करबू कर ना कर। चिकलेट के? सिगरेट, हाँ सिगरेट। याद एलै? सिगरेट नहीं, सिगरेट कह हाँ, दिलै। ठीक है, उहे सिगरेट। आ कनि बजा त। बजा। जब से भेला तोर बियाह छौरी सेट गे, जब से भेला तोर बियाह छौरी सेट गे, तोरा याद में हम पीबो सिगरेट गे, तोरा याद में हम सिगरेट गे, तोरा याद में हम पीबो सिगरेट गे। जब से भला तोर बियाह छौरी सेट गे, तोरा याद में हम, याद में हम सिंगिंग बाय बंसीधर चौधरी। ये ना घाट बंद बंद कर, बंद बंद कर। हाय छोड़ा कते बुढ़ बंद छोड़ा कहता। एगो जो महिला के जे ललका नुआ पहन के या ना ना नाच ललका आ उ छोड़ी तो तेने अब ढंगा। हाँ। काई छोड़ी के देखतो रहा याद में हम पीबो सिगरेट गे। आयु आ उ छोड़ी कते बुढ़िया आ बियर नहीं पी सके छले, सिगरेट पी सके। सिगरेट खाली आई गई आ सिगरेट। बात ही है ना ढवा नहीं होती है तो सिगरेट मान कर चल बुआ देख सिगरेट पिए है तो कैंसर होई। हाँ, होई। आई छोड़ा महिला के साथ में कह गई तोरा याद में हम पीबो। ओकरा सुनबही कि देखबे है? बोलो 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 छोड़ के काम के तोरा याद में सिगरेट पी ना। बोलो छोड़ हमरा डिब्बा लगे कीन के आनि देत। हमरा बुझाइ यही दुआरे बोलू छोड़ी के कहबे गई तोरा याद में हम पीबो सिगरेट गे तो छोड़ी काहे छोटी बोलू आ हमरा सुनो ना याद सुनो में ना सिगरेट आई छोड़ो ना उ बंसीधर के, आब दोसर सिंगर के काज आ छै। रूपा जेकर दो दो आ जो सुनाबै छै सुनाबै छै। दोसर के बजा कन बाप रो नहीं नहीं सुने तू बंसीधर के। बंसीधर के हमरा कहीं बुझाई फ्रिज के तार तोड़ के बुझाई से गाना गई है तो नहीं तो बुझाइ कहै छलै गाछी के फुंची तोड़ि देबो। नहीं नहीं उहो नहीं छलै तऽ। आय अरे डीजे के तार तोड़ देबो। सही पकड़ल है, सकरी पकड़ल है का उ गाना बजैया है? बजा घड़ी हमर बुढ़ियो कहै छलै कनि ओकर गाना बजा बजा त बजैया है? बजा कनि। रेडी है? हाँ बजा। आ तू आ देखा कुर्सी तुर्सी नहीं तोड़ दिया? अरे दूध के तार पांच दूध दे दे। विकार सब छौरी नाचै छै रे भैया डीजे पर कमर हिलाई के, अपना पसंद के गाना बजाबै मोबाइल में पिन लगाई। केला तो केना डांस करती है? आ केना बुझा छो आरती उतार छै, भूत उतार छै। एक गाना जेवना है। हाँ। आ का बोलो डीजे के तार तोड़ देलकै कपार खान फोड़ देलकै। है हम तो शुरू में सुनने रहे, हम सुना ना कथी कर दिया। हम से शुरू में सुनने रही ना। हाँ। कथी का है हमरा हमरा नहीं अबैत रहे उ गाना ना। हाँ। तो लोग सब के मुंह से सुनने रहे, बुझाइ कहैत रहे कथी फ्रिज के तार तोड़ देलकै आ पानि आ कान मुंह कान फोड़ देलकै। हम से सोचित रही कि पहले आ तब से सर्च कऽ के नेट पर से गाना सुनलिए, तब सुनली कि डीजे के तार तोड़ देलकै। आ कनि ई बात तू कहता हमरा तोरा गाम में मान के चल चली बेटी के बियाह जे होय है है ना, तो ओहिमे डीजे का तार टूटि जेतै तो अपलेटर का जोकर बाप के दंड ढोवा नहीं रही लेने ना। तऽ उ तार 10 रुपया के जोड़- 10 रुपया के टेप लगा के लगा जोड़ देतै। आ उ मुर्ग छोड़ा कथी कथी ना उ छोड़ा के दो बंसीधर बंसीधर का बोलू डीजे का तार तोड़ देलकै आ कपार कान फोड़ देलकै है। कोनो में मार झगड़ा वाला बात बुझाउ कट। दोसर छोड़ छोड़ आ दोसर सिंगर के गाना सुनाबै छी। हमरा देखा तो हिल जे भाई, हिल के गाना नहीं। आय रे बाप कोन गाना हमर बुझियो कैसे कनि सुना उना दीत गाना। हाँ तो ठीक है तो कनि बंसीधर के गाना सुना दिया। गाना सुना दो बा। तो चल गाना सुना। सिमरा हाँ देलियो ओप्पो के मोबाइल वही में सिम गे, देलियो ओप्पो के मोबाइल वही में सिम गे, अपना सैया के देखै है रोज फिल्म गे, अपना सैया के देखै है रोज फिल्म गे, देलियो ओप्पो के मोबाइल वही में सिम गे। हाय रुक। हाँ गाना आ गाना में कट गई जुड़ा। देलियो ओप्पो के मोबाइल वही में सिम के। आ ओकर बाप सार गंजा गई सार चार्जर ओकर मौसी देता है। हाँ अब कनि बढ़िया कटु सुन त कटि के आ गड्डलियो ओप्पो के मोबाइल वही में सिम कहे कि हाँ, ओके तो कहल के आ बोलू सैया जोरे देखे तो फिल्म के आरो आ कहूँ चार्ज सटि गेलै तऽ ओकरा मौसी एते चार्जर लगबा कहता आ फाइनल फाइनल करी गाना में हमरा तऽ मन तऽ करी ए, कहियो ए, तोर चार्जर के देती रे? हम के देते चार्जर? इहे बन जिनका गाना सुने छै तो- सीट लारिया आ देलियै यो पोके म ई बात नहीं है, चार्जर नहीं रहती तब ने ओकरा लैती रोड पर हमरा चार्ज ना करबा। जे लगी गठे में कई बोलू देलियो वो पोके मोबाइल हुए में सिम के आ जो दिल से या जो दे देखे रोज फिल्म के हमरा बुझाइ जेना 17 102 पर अब है ना अपना हाँ। सबके जो एमबी बनी हाँ, हाँ। हमरा बुझाइ तेहनो चार्ज टिके लाग बोलू कते दिन एमबी में ले पड़िया हमरा बुझाइ ई सिस्टम में लिखलो। तो आब तो सुन ना, आप दोसरो सिंगर के देखबै सकला जी। आ कनी बजा अहू सब बुझलियै। डेंजर डेंजर सुना दै छियो हम हम। अतबे बुझै छी बंसीधर बुते कुछ नहीं होय वाला काट से मोबाइल तऽ बड़ बढ़िया दे देलकै में मेमोरियो मान के चल में 64 65 जीबी रहबे करी बढ़िया ईयरफोन नहीं देती ढेर चलते रहो, पर जो मेहनत चीज केकरो मान के चल खाने नहीं खाती तऽ चलती चलते कतऽ? केना? आई कर बोलियो वो पो के मोबाइल वाले सिम गया आ बोलू सैया जो रे देखे तू फिल्म गया ओकर बाप कनि बेसी पढ़ल हम दू मूर्ख छियै कते जनता के मूर्ख बनबै बगैर चार्ज के केना फिल्म देखतै एहिमे चार्जो धरि के कनि बुझऽ वाला बात छलै ले ले दोसर के गाना दोसर गाना, दोसर के गाना सुनाबै छियो। अहू सब डेंजर डेंजर है तऽ। कनि सुना गाना जो बा कनि सुना तऽ बाप रे बाप वो 2020 के है। हाँ 2020 है कि 25 के हो जाए नहीं 25 तो हेबे नहीं करी 20 है तऽ तू कहा 5 साल गाड़ी चलि जाइ छौ। गजब देखी बाप बूढ़ सूढ़ भेली हाँ। कथी करी छी। मौगी भगल कई हमरा गई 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 मौगी भगल कई हमरा बेलना से मार के लेलही जौन सिकरिया गई छौरी दे ना, लेलही जौन सिकरिया छौरी दे दे निकाल के, लेलही जौन सिकरिया छौरी दे दे निकाल के, लेलही जौन सिकरिया। देखो नहीं छोड़ा हमरा देखो अरे नहीं बाप छोड़ा रे, ई छोरा कति बगलेल छल रौ। दे दे कित पानी कट जब छोड़ी देबे नहीं कत सिगरेट छोड़ा के दे के कोन जरूरत छलिया हैं जय पेल में देल के देबर में बड़ चिकन लगै। हाँ, अभी तक जल्दी दूध चिकन या अब दऽ दे बोलू, दऽ दे हमरा। काल का कट्टी ओकर कट्टी मौसी लगी के लगी रिश्तेदार के क्यों सिगरेट मंगे देल वाला हाँ। बड़ बगलेल छोड़ा है क्या आ हाँ, छौड़ी के की कहै? छौड़ी के बाद गचल दैये देल की सिगरेट तऽ तू लेबही कैला? लेटी के एक लेटी पे हमरा दियल चीज नहि लिअ होय ने? आ देती के आ माने कि हम एगो बात कहै छियौ हां आ तोरा खाना खिया देले भरि पेट हाँ। आ कहबो हमरा दादा हमरा दादा आ खा लेले हमर खाना मारा हम निकाल के ला गेल पेट पेट फाटि गेल निकाल लेबै। मना नहीं बात टॉयलेट करब पट्टी तो चल जो जो के सनम नहीं छै कोनो गम, जो जो के सनम नहीं छै कोनो गम, अखिया नहीं कनते हेलो से, तू ससुरा जइबी बेलोरो से, तू ससुरा जइबी बेलोरो से, माल निमन पटाई तो से। मान कर चली छोड़ा जुआन ही तो दोसर माल पटा ले। हम पहिले हमर बात सुन देखो, एगो के सिकरिया देलकै ठीक है। हाँ, वही गाना में हाँ, वही गाना में देख आ जल्दी रे सिकरिया छोड़ी दे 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 निकाल के। आ दोसर में बेलना से मार गया बोलू घरवाली, वही गाना में नहीं कहने है। हाँ रो ई छोड़ा हाँ। कते हमरा हमरा बुझाइ तेसर पकड़- कथी कहै जो जो गे सनम नहीं छै कोनो गम। रौ तखनो सिकरी मंगी छले गा। हाँ, आ तब टटा बेलना कहै लग छै। के मार लग तब कहै छी जो जो- जो जो के के सनम नहीं छै कोनो गम। हमरा ओहो बुझायल नहीं हो कि तोरे जिका आइ रो हमर कथी कहै छै बुआ देखियौ बूढ़ सूढ़ छी छोड़ा तऽ दोसर फेर कऽ लेतै ओकरा गम नहि हमरा तऽ गम बूढ़ सूढ़ छी कोनो हमर बुढ़िया चलि गेल तऽ फेर दिक्कत होतै। वो बात ही नहीं हमरा के कऽ के खियाइत है ने तो आ एक छोड़ा गाना जे सुनै हमरा बड़ दिक्कत सिक्कत वाला बात तो बुझाइ छै। छोड़। नमस्ते नमस्कार, अहाँ सबके वीडियो निमन लागल हो तो एहि चैनल के सब्सक्राइब जरूर करब और लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर करब। केहन टाइप के वीडियो देखल जाइ आइ छै रुका रुका अब बेल आइकन के कने दबा दे बाप रे बाप। हाँ, बेल आइकन दबा दिअ। आ बाबा कहि रहल है स्वयं अपने उतरि के कतऽ नरक में से लगा अब बुआ कथी कहै छै कनि के दिन पहिने मरि गेल छलै 2020 में जिंदा भऽ गेलियै। तऽ हम बाबा के कनि बात मानि लिअ, ई नरक में से उठि के एलौ तोरा खाली एतबे कि बेल आइकन दबा दिअ। अब बेल आइकन के दबाइए दिह और एहने वीडियो सब देख।